टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन क सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत क रहल छी। कृपया क क देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरे। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आही सनिहाल गायब परम पद पायब यो, आही सनिहाल गायब परम पद पायब यो, आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब यो, यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो, यीशु जी सा यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो, आही सनिहाल गायब परम पद पायब यो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो, शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो, मनुख जाति के आश पुरौलो, मनुख जाति के आश पुरौलो, एहन पावन नी हमरा से कैलो, एहन पावन नी हमरा से कैलो, आही सनिहाल गायब परम पद पायब यो, आही सनिहाल गायब परम पद पायब यो, आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब। हमरा सब पुनः उपस्थित छी अपन पवित्र परमेश्वर के पवित्र वचनक अध्ययन करबाक हेतु। आजुक दिन हमरा सब दानियलक पोथी 8 अध्याय आ तकर 15 पद सँ लऽ कऽ 27 पद धरि देखब। एहि बातक दर्शन में देखावल गेल अछि। एहि बातक लऽ कऽ हमरा लोकनि आजुक अध्ययन आरम्भ कऽ रहल छी। अहूँ सबसँ पहिने दानियलक पोथीक 8 अध्याय के 15 आ 16 पदक देखी। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे अहूँ देख लियौ। एहि बातक दर्शन में देख कऽ हम दानियल एहि बातक बुझबाक यत्न करऽ लागलहुँ हेँ। एहि बीच में पुरखक रूप धयने केओ हमरा सन्मुख में ठाढ़ भेल देखाइ पड़लाह आ तहन हम उलै नदीक बीच में सँ एकटा मनुखक स्वर सुनाइ पड़ल, जोर सँ स्वर पाड़ैत कहैत छलाह, हे जिब्राइल, एहि जनके ओहि देखल कथाके बुझा दियौक। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखलहुँ दानियलक पोथी 8 अध्याय 15 पद आ 16 पदके। दानियल एहि सपनासँ बड घबरा गेलखिन, अर्थात दानियल एहि सपनाके देख कऽ बड घबरा गेलखिन। एहिके बाद ओ एहि बातक बुझबाक प्रयास करऽ लगलाह आर ओहिठाम हुनका सभक सन्मुखमे स्वर्गदूत जिब्राइल उपस्थित भेलाह। ई प्रथम बेर अछि, ई प्रथम अवसर अछि जतऽ जिब्राइल स्वयं उपस्थित भऽ कऽ एहि विषयमे हुनका बतौनाइ आरम्भ करैत छथि। पवित्र पोथी बाइबिलमे एहि विषय पर पहिल बेर जिब्राइलके उपस्थित कयल गेल अछि। एकटा बड महत्वपूर्ण स्थान अछि जतऽ स्वयं जिब्राइल उपस्थित भऽ कऽ परमेश्वरक वचनक दानियलके बता रहल छथि। आ जहन जतऽ हम ठाढ़ छलहुँ हेँ ओ ओते हमरा नजीकमे अयलाह आर हुनक औतहिए हम घबरा गेलहुँ हेँ और मुँहक बल खसि पड़लहुँ हेँ। तहन ओ हमरासँ कहलनि, हे मनुखक सन्तान, ओहि सब देखऽवला बातक बुझि लिअ, किएक तँ हुनक अर्थ अन्त्यके कालमे पसरतैक। एहि बातक अहाँ एहिठाम पढ़ि सकैत छी, देख सकैत छी दानियलक पोथी 8 अध्याय आ तकर 17 पदमे। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तँ हमरा संगे देखियौ दानियलक पोथी 8 अध्याय आ तकर 17 पदके। आ तहन जतऽ हम ठाढ़ छलहुँ हेँ ओ ओते हमरा नजीकमे अयलाह आर हुनक औतहिए हम घबरा गेलहुँ आर मुँहक बल खसि पड़लहुँ हेँ। आ तहन ओ हमरासँ कहलनि, हे मनुखक सन्तान, ओहि सब देखल बातक बुझि लिअ, किएक तऽ हुनक अर्थ अन्तमे के कालमे पसरतैक। एहि बातक एहिठाम अहाँ देखलहुँ 17 पदमे। जिब्राइलक अर्थ होइत अछि प्रभुक सनेशवाहक, प्रभुक बातक लऽ कऽ मनुखक बीचमे ओ बताबै लए आयल रहथि। एहिठाम अभिव्यक्ति अछि, अभिव्यक्ति कहल गेल अछि कि प्रभु स्वयं हुनका सन्मुखमे उपस्थित भऽ कऽ ओहि सपनाके, ओहि दर्शनके स्पष्ट कऽ देलनि, किएक तऽ प्रभु परमेश्वर दर्शनक द्वारा दानियलसँ गप कऽ रहल छथि कि सावधान रहब आ नहि तऽ शैतानक चक्करमे अहूँ पड़ि जायब। अभिव्यक्ति अछि। एहिठाम हमरा लोकनि पुनः एंटियोकोसके बा इफिसियनसके, जकरा एहि दर्शनमे लावल गेल रहनि, ओ मसीह विरोधी घटनाके दर्शाबैत अछि। दोसर गपमे एहि दुनू राजाके उपस्थित कऽ कऽ एहि बताओल गेल अछि। दोसर गपमे एहि दुनू राजाके मनुखक सन्मुखमे प्रकट कऽ कऽ एहि बातक स्पष्ट कयल गेल अछि कि एहि तरहक अवस्थामे आबि कऽ मसीही विरोधी तत्व एहि संसारमे मजबूत भऽ जेतैक, किएक तऽ अन्तिम कालमे एहि बातक बड स्पष्टतासँ बुझल जा सकैत अछि आ ई अन्तिम काल नहि अछि। एहिठाम ओहि भविष्यवाणीक बड पूर्णताक साथ बताओल गेल अछि आ ओहि कालक हमर उद्धारकर्ता प्रभु यीशु मसीहके महाकलेशक काल सेहो कहल जाइत अछि। एहि मनुख मसीही विरोधी शक्तिके प्रतिकूलमे आबि जेताह। दोसर गपमे एहि तरहक लोक मसीही विरोधी तत्वक पक्षमे रहता, किएक तऽ हुनका ई बात बड़ नीक लागतनि। आजुक युगमे हमरा लोकनि देखै छी कि एहि बातक इशारा भऽ गेल अछि कि अधिकांश मनुख मसीही विरोधी तत्वक पक्षमे जा रहल छथि बा एहि मनुखक पापक मनुख कहल गेल छनि, अर्थात मसीही विरोधी तत्ववला मनुखके पापक मनुखक संज्ञा देवल गेल छनि, किएक तऽ बाइबिलमे कतहु अन्तक दिनक स्पष्ट कालक विषयमे नहि बताओल गेल अछि। अध्याय 7 मे एहि छोट कथाक विषयमे बताओल गेल अछि आ ओ कथा अछि जाहि बातक हमरा लोकनि अध्ययन कयलहुँ हेँ। एहिठाम ओहि कथाके झलकके देखाओल गेल अछि जाहि बातक अध्ययन हमरा लोकनि अखन 8 अध्यायमे कऽ रहलहुँ हेँ। ई छोटका सिंह एहिठाम मसीही विरोधी ताकतक प्रतीकक चिन्हक रूपमे देखाओल गेल अछि आ जे एहि युगक अन्तक कालमे आबि रहल अछि बा औताह। एहि बातक एहिठाम मानवीय इतिहासक एकटा बड्ड पैघ ऐतिहासिक घटना बनऽवला अछि तकरा दिस इशारा कऽ रहल अछि। पवित्र पोथीके महान विद्वान सब बाजैत छथि कि एकटा एहन मनुख जातिके इतिहासक एहन घटनाक्रम भऽ जेतैक जाहि बातक लऽ कऽ मनुख कहियो स्वयंके एम्हर ओम्हर नहि कऽ सकैत छथि आ ओ गैर यहूदीके कालमे औताह। एहि बातक अभिव्यक्ति एहिठाम भऽ रहल अछि। ध्यान दियौक, आर ओ एहि युगके गैर यहूदीके कालमे औताह। एहि बातक अभिव्यक्ति एहिठाम भऽ रहल अछि। एहिठाम यहूदी शब्द विश्वासी लोकक लेल अछि जे केओ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताक रूपमे मानैत छथि। आ जहन ओ हमरासँ कथा कऽ रहल छलाह तहन अपन मुख भूमिके दिस कयने बड्ड भारी नींदमे पड़ल छलहुँ हेँ, मुदा ओ हमरा छू कऽ सोझे ठाढ़ कऽ देलाह। एहि बातक हमरा लोकनि दानियलक पोथी 8 अध्याय आ तकर 18 पदमे देखैत छी। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे देखियौक आ जँ नहि अछि तऽ कोनो बात नहि, ध्यान दऽ कऽ सुनियौक। आ जहन ओ हमरा सँ कथा कऽ रहल छलाह तहन हम अपन मुख भूमिक दिस कयने बड्ड भारी नींदमे पड़ल छलहुँ हेँ, मुदा ओ हमरा छू कऽ सोझे ठाढ़ कऽ देलाह। एहिठाम दानियल अर्थात दानियलक ऊपर एहि सपनाके दैहिक प्रभावक देखाओल गेल अछि। दोसर गपमे एहिठाम एहि दर्शनके दानियलक ऊपर दैहिक प्रभावक आ तकर प्रभावके स्पष्ट रूपमे बताओल गेल अछि। ओ दैहिक रूपेँ एहि सपनाके देखऽवला बनलाह आ एहि बातसँ प्रभावित ओ सेहो भेलाह, किएक तऽ एहि बातक हुनका दर्शनमे पहिने बताओल गेल छलनि। आब स्वयं प्रभुक दास, प्रभुक स्वर्गदूत हुनका छू कऽ ठाढ़ कऽ दैत छथि आ तहन ओ बजलाह, क्रोध भड़कयबाक अन्तक दिनमे जे किछु हैत ओ दू सभटा बातक अहाँक बताबैत छी, किएक तऽ अन्तक ठहरावल कालमे ओ सभ किछु पूरा भऽ जायत। एहि बातक अहाँ देख सकैत छी दानियलक पोथी 8 अध्याय आ तकर 19 पदमे। आ तहन ओ बजलाह, क्रोध भड़काबयवलाक अन्तिम दिनमे जे किछु हैत ओ दू सभटा बातक हम अहाँक बताबैत छी, किएक तऽ अन्तक ठहरावल कालमे ओ सभ किछु पूरा भऽ जेतैक। एक बेर आओर जिब्रेल ओहि अन्तक कालक विषयमे इशारा कऽ रहल छथि, अर्थात दर्शनक सुई अन्तक कालक दिस घूमि रहल अछि। ओ घुरा कऽ बता रहल छथि कि देखियौ, अन्तिम कालमे ई बात हैत, बहुत बेसी मनुख मसीही विरोधी भऽ जेताह, अर्थात मसीही विरोधी शक्तिके परिचयात्मक प्रयोग भऽ जेतैक आ लोक बहुत बेसी ओहि बातसँ प्रभावित भऽ जेताह, किएक तऽ आब एहि कालमे गैर यहूदीके काल समाप्त भऽ जेतैक। आ जे दू सींगवला भेड़ा अहाँ देखलहुँ हेँ, तकर अर्थ मादी सभक और फारसी सभक राज्यमे सँ छथि। एहि बातक अहाँ 8 अध्यायके 20 पदमे देख सकैत छी। एहिठाम एहि तरहसँ बताओल गेल अछि। आ जे दू सींगवला मेढ़ा अहाँ देखलहुँ हेँ, तकर अर्थ मादी सभक आर फारसी सभक राजमे, अर्थात राजमे सँ अछि। एहि बातक एहिठाम स्पष्टताक साथ बताओल गेल अछि जे अन्तिम कालक चिन्हक विषयमे गप करैत अछि। ओ तऽ हमरा सभक लेल स्पष्ट अछि, अहाँक लेल वा हमरा लेल स्पष्ट चिन्ह अछि। एहिठाम कोनो विशेष सिद्धान्तक ऊपर ध्यान देबाक आवश्यकता नहि अछि। अर्थ अछि कि सबके सावधान रहबाक अछि। प्रभु अबैया छथि, अन्तिम काल आबि रहल अछि, बड्ड खराब दिन आबि रहल अछि, तैँ स्वयंके तैयार करबाक अछि जाहिसँ ओहि खराब कालमे जे प्रभुक लोक छथि एम्हर ओम्हर नहि हेताह। ई भेड़ा वा भेड़ा जे अछि ओ तऽ बड्ड स्पष्टतामे मीदिया और पर्सियाक राजक रूपमे देखावल गेल अछि, जे बड्ड स्पष्ट उदाहरण अछि। आर ओ रोआँदार बकरा यूनानक राज अछि, आर ओकर आँखिके बीचमे जे जबड़ा सिंह निकसल अछि ओ पहिल राजा ठहरलाह। एहि बातक अहाँ दानियलक पोथी 8 अध्याय आ तकर 21 पदमे देख सकैत छी। आर ओ रोआँदार बकरा यूनानक राजाक प्रतीक अछि आ बड़का सिंह अछि ओ राजा सिकन्दर महान छथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि कतऽसँ कोन तरहक राजा उभरि कऽ सन्मुखमे औतेक, हुनक विचार, हुनक आचार, हुनक सोच, हुनक जिनगीक आचरण कोन तरहक हेतैक, सभटा बातक एहिठाम दानियल अपन दर्शनमे देख रहल छथि आ हुनक अन्त कोनाक हेतैक तकरो विषयमे एहिठाम स्पष्टताक साथ बताओल गेल अछि कि जहन ओ ई बुझि जेता कि हम सम्पूर्ण संसारक ऊपर अब राजा भऽ गेलहुँ हेँ, हमरासँ केओ पैघ नहि छथि, ओहि कालमे प्रभु हुनक अन्त कऽ देतनि। इतिहासकार एहि बातक साक्षी छथि। सामान्य इतिहासकार सब सेहो एहि बातक साक्षी छथि कि हुनक मृत्यु एहि तरह भऽ जाइत छनि आर ओ कतोक नहि रहैत छथि, मात्र 32 बरखक आयुमे ओहि संसारसँ विदा भऽ जाइत छथि। आर ओ जे टूटि गेल आर ओकर सन्ति जे 4 सिंह निकसतैक, एकर अर्थ अछि जे ओहि जातिसँ 4 राजक उदय हैत, मुदा ओकर बल पहिलुका जकाँ नहि रहतैक। एहि बातक अहाँ दानियलक पोथीमे देखैत छी 8 अध्यायके पद 22मे। दोसर शब्दमे एहिमे सँ कोनो राजक सिकन्दर महान राजक जकाँ नहि हैत, अर्थात राज तऽ रहतैक मुदा ओकर शक्ति बहुत बहुत कम भऽ जेतैक। और अन्य राज्यक अन्तक कालमे जहन अपराधी पूरा बड नहि पकड़ताह तहन क्रूर नजरिवला और बुझऽ बुझऽवला एक राजा उठताह। एहि बातक हमरा लोकनि 8 अध्यायके पद 23मे देखैत छी। ई छोटका सिंह एंटिकोस एफेसोन्सक दिस इशारा करैत अछि, जे सीरियाके ऊपर अधिकार कऽ नेने रहथि। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी कि ओ जबरदस्ती सीरियाके ऊपर अधिकार कऽ नेने रहथि, किएक तऽ हुनका मोनमे ओहि देशक प्रति बहुत पहिनहिएसँ लोभ लालच भरल रहनि। इतिहास एहि बातक बताबैत अछि जे ई आदमीमे शैतानिक शक्तिक जोरसँ विद्यमान छलैक। दोसर गपमे इतिहास बताबैत अछि कि जे ओहि आदमीमे, ओहि मनुखमे शैतानिक शक्ति बड जोर शोरसँ काज करैत छलैक। एहि सम्बन्धमे ई बात मसीही विरोधी ताकतक अयबाक दिस इशारा करैत अछि कि संसारमे मसीही विरोधी ताकत आबि कऽ खूब हुड़दंग मचा देतैक, बहुत बेसी विनाशकारी योजनाके बना देतैक आ जे मनुख एहि संसारक छथि ओ डेरा कऽ हुनका पाछाँ पाछाँ चलनाइ आरम्भ कऽ देतैक। मुदा जे प्रभुके लोक रहताह ओ कहियो एहि बातसँ नहि डेरौता, परमेश्वर हुनका संगे छनि। प्रभु यीशु मसीह एहि आदमीके दिस इशारा कयने छथि आ जहन ओ कहैत छथि मत्ती रचित सुसमाचार 24 अध्याय के 24 पद के जँ अहाँ देखबै तऽ अहाँ पायब कि प्रभु यीशु मसीह एहि तरहके आदमीके दिस इशारा कयने छथि, किएक तऽ झूठा मसीह आर झूठा भविष्यवक्ता उठि कऽ ठाढ़ भऽ जेताह आर बड़का चिन्ह आर अद्भुत काज के ओ देखौताह, जे जँ भऽ सकै छै तऽ ओ चुनल लोक सेहो भरमा देक। अर्थात जे केओ प्रभुके चुनलो लोक हेताह, एहि तरहक भ्रमवला बात ओ देखा देथिन कि भऽ सकैछ कि चुनलको लोक अर्थात उद्धार पावल लोक सेहो हुनक भ्रम जालमे भसि सकैत अछि। एहि बातक दिस एहिठाम इशारा भऽ रहल अछि। स्वयं प्रभु यीशु मसीह एहि बातक मत्ती रचित सुसमाचार 24 अध्याय के 24 पद में बाजने छथि। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहूँ एहि बातक बड नीक रीतिसँ वा स्पष्टतासँ देख सकलहुँ हेँ। हुनक सामर्थ्य पैघ हैत, मुदा ओहि पहिल राजक जकाँ नहि, आर ओ अद्भुत रीतिसँ लोकक नाश करताह और सफल भऽ कऽ काज करैत रहताह और सामर्थ्य सभक पवित्र लोकक समुदायक नाश करताह। एहि बातक हमरा लोकनि दानिय्येलक पोथी 8 अध्याय के पद 24 में देखैत छी। पवित्र लोक एहिठाम इसराइली के दिस इशारा कहल गेल अछि। दोसर गोप में एहिठाम पवित्र लोक इसराइली लोकक बाजल गेल छनि वा कहल गेल छनि। प्रकाशनक पोथीक दिस जँ अहाँ अपन नजर लऽ जायब तऽ ओतौ अहाँ एहि बातक प्रकाशनके देख सकै छी। 13 अध्याय के पद 7 में के हुनकासँ लड़ि सकैत अछि और बड़का बोल बजनाइ और निंदा करनाइ वा निंदा करबाक लेल हुनका एकटा मुख देवल गेलनि और हुनका 42 महीना धरि काज करबाक अधिकार देवल गेलनि। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे देखियौक प्रकाशनक पोथी तकर 13 अध्याय आ तकर 5 पद। के हुनकासँ लड़ि सकैत अछि आर बड़का बोल बजनाइ और निंदा करनाइ वा करबाक हेतु हुनका एकटा मुख देवल गेलनि आर हुनका 42 महीना धरि काज करबाक अधिकार सेहो देवल गेलनि। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी प्रकाशनक पोथी 13 अध्याय के पद 5 में। हुनक चतुराईके कारणे हुनक छल सफल भऽ जायत आर ओ मोनमे फूलि कऽ निडर रहैत बहुत लोकक नाश करताह। ओ समस्त हाकिमके विरोधी सेहो ठाढ़ होइताह, मुदा अन्तक ओ केकरो हाथसँ बिनु मारनाहिए टूटि जेताह। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि, हमरा संगे अहाँ देख सकलहुँ हेँ दानिय्येलक पोथी 8 अध्याय आ तकर 25 पद में। एहिठाम जाय राजा के विषय में हमरा लोकनि देखैत छी, बेर बेर हुनक नामक सुनि रहल छी, ओ छथि एंटियोकस, जे एहि बातक दिस अर्थात आकारक पूजनक दिस इशारा करैत छथि वा एहि तरह हुनक घटनाक्रम होइत छनि जे ओहि कालक के बड मुश्किल राजा भेल छथि। ओ 4 काज करताह। ओ ओहि जातिक अनुसार काज करऽ लगलाह जाहि बातक विषयमे हुनका हेतु भविष्यवाणी कयल गेल रहनि। पहिल बात छल, एक एक कऽ कऽ देखियौ, पहिल बात छल हुनक हाथमे समृद्धिक कथा होइत। प्रकाशनक पोथी 13 अध्याय तकर 17 पदमे जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहाँ एहि बातक बड स्पष्टतासँ सीख सकलहुँ हेँ। पहिल बातक हमरा लोकनि देख सकैत छी, हुनका छोड़ि कऽ जिनका ऊपर छाप अर्थात ओहि पशुक नाम वा ओहि नामक अंक हुएक आ केओ लेनदेन नहि कऽ पाबैक। एहि बातक अहाँ देख सकैत छी प्रकाशनक पोथी 13 अध्याय के 17 पदके। एहिठाम हमरा लोकनि पहिल बातक देखलहुँ हेँ जे ओहि कालके राजाके तरफसँ होइत अछि। दोसर बात, ओ अपना आपके अपन हृदयमे बहुत प्रकाशित कऽ देताह। एहि बातक अहाँ देख सकैत छी प्रकाशनक पोथी 13 अध्याय के पद 5 मे। एहि बातक हमरा लोकनि पहिनहियो देखने छलहुँ हेँ। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहाँ एक बेर आर देख सकैत छी। आ हुनकासँ के लड़ि सकैत अछि? और बढ़ि कऽ बोल बजनाइ और निन्दा करनाइ, अर्थात निन्दा करबाक लेल हुनका एकटा मुख देवल गेल और हुनका 42 मास धरि काज करबाक अधिकार देवल गेलनि। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी कतऽ? ताहिठाम प्रकाशनक पोथी 13 अध्याय के पद 5 मे। जाहि बातक हमरा लोकनि देखलहुँ हँ ओहि क्रममे ई दोसर गप छल। तेसर गपके हमरा लोकनि देखैत छी जे मसीही विरोधी शक्तिके अर्थात शैतानिक शक्तिके ओहि कालमे राजाके द्वारा प्राप्त हेतनि। मसीही विरोधीमे ओ शैतानक जकाँ छथि जे गर्वसँ एहि बातक सोचैत छथि कि हम कोना कऽ प्रभुक काजक विरोध करबैक। दोसर गपमे जे मसीही विरोधी तत्व छथि ओ मेघ गर्भ पड़तैए एहि बातक विचार करनाइ आरम्भ कऽ देतिक। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी। तकर तेसर रूपक एहिठाम अहाँ देख सकलहुँ हेँ। दू रूपक हमरा लोकनि देख चुकल छी। तेसर ओ बात छल जे शान्तिमे जे लोकसभ छथि तकरा ओ नाश कऽ देताह आर शान्तिप्रिय लोकक आर हुनक मनोके एम्हर ओम्हर कऽ देताह अपन धूर्ततासँ। प्रकाशनक पोथी तकर छठम अध्यायमे हुनका आ हुनक चाल चलनक विषयमे बताओल गेल अछि आ जकरा ऊपर एहिठाम हमरा लोकनि देखैत छी ओ उज्जर घोड़ाक दिस इशारा करैत अछि, अर्थात ओहिठाम लाल घोड़ा आबैत अछि जे युद्धक दिस अछि, अर्थात जे बात युद्धक प्रतीक अछि, अर्थात आखिरी कालमे मसीही विरोधी कालमे युद्ध बहुत भऽ जेतैक, चारू दिस युद्धेके समाद आबैत रहतैक। चारिम बात, ओ राजकुमारक अर्थात राजकुमारक आगाँमे ठाढ़ भऽ जेताह। अहाँ देखियौक, ओ मसीहके विरोध करताह आ सन्मुखमे ठाढ़ सेहो रहताह। ध्यान दियौ कि ओ बहुत धूर्त हेताह। एहिठाम देखल गेल अछि। दोसर गपमे एहिठाम देखाओल गेल अछि कि ओ ततेक चतुर हेताह कि ओ सभटा काज मसीहके विरोधमे करा कऽ आ स्वयं मसीहके सन्मुखमे ठाढ़ रहताह, जाहिसँ मनुख ई बुझैक कि ई सभटा काज हिनके आज्ञासँ भऽ रहल अछि वा ई किछु नहि कऽ रहल छथि। दुएटा बात एहि मसीह विरोधीके प्रथम द्रष्टा अछि आरो बड्ड नीक काजक करऽवला लोकक रोकि देथिन। एहि तरह हमरा लोकनि एहिठाम ओहि चारिटा तथ्यक देखलहुँ हेँ जे मसीही विरोधी एहि संसारमे काज करनाइ आरम्भ कऽ देतिक। एहि अधिकारक व्यक्तो करैत छथि। ई एकटा मसीही विरोधीक चिन्ह अछि। 13 अध्यायमे अर्थात प्रकाशनक पोथी तकर 13 अध्यायमे एहि बातक बड्ड स्पष्टताक साथ बताओल गेल अछि। साँझ आर भिनसरक विषयमे जे किछु अहाँ देखलहुँ हेँ आर सुनलहुँ हेँ ओ सत्य अछि, मुदा जे किछु अहाँ दर्शनमे देखलहुँ हेँ तकरा बन्न राखियौक, किएक तो बहुत दिनक बाद पसरतिक। एहि बातक अहाँ देख सकैत छी दानियलक पोथी 8 अध्याय आ तकर 26 पदमे। एहिठाम बताओल गेल अछि कि साँझ आओर भिनसरक विषयमे जे किछु अहाँ देखलहुँ हेँ आ सुनलहुँ हेँ जे सत्य अछि, मुदा जे किछु अहाँ दर्शनमे देखलहुँ हेँ तकरा बन्न राखियौक, किएक तो बहुत दिनक बाद पसरतिक। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि दानियलक पोथी 8 अध्याय के पद 26 मे देखैत छी, किएक तऽ परमेश्वर हुनका आज्ञा दऽ रहल छथि कि बहुत बात अन्तिम कालक दिनमे पूर्ण हेतैक। दानियलक बताओल गेलनि जे सपना आ जाय भविष्यवाणीक विषयमे अहाँ एहिठाम सीख रहल छी ओ किछु एहि तरहक अछि। ई सभटा बात अन्तिम कालमे पूर्ण हैत, किएक तऽ एहि बातक होबऽमे अखन बहुत काल बाँकी अछि। ई बात हेतैक, मुदा अखन ओ काल आबयमे बहुत देरी अछि। तहन हम दानियलक बल जाइत रहलैक आ हम किछु दिनक लेल बीमार पड़ि गेलहुँ हेँ आ तहन हम उठि कऽ राजाक काम काजक पुनः करऽ लागलहुँ हेँ, मुदा जे किछु हम देखने छलहुँ हेँ ओहिके थामि कऽ हम चकित रहलहुँ हेँ, किएक तऽ ओहि बातक लेल केओ समझाबऽवला नहि रहथि। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तहन अहाँ एहि बातक देख सकैत छी दानियलक पोथी 8 अध्याय आ तकर 27 पदमे। तहन हम दानियलक बल जाइत रहलैक आ हम किछु दिनक लेल बीमार पड़ि गेलहुँ हेँ आ तहन हम उठि कऽ राजाक काम काज पुनः करऽ लागलहुँ। मुदा जे किछु हम देखने छलहुँ ओहिके कथासँ हम चकित रहलहुँ, किएक तँ ओहि बातक लेल केओ समझाबयवला नहि रहथि। दानियलक पोथी 8 अध्याय तकर 27 पदमे एहि बातक बताओल गेल छल। आब आजुक दिन हमरा एहिठाम अहाँ समाप्त करबाक आज्ञा दिअ। अहाँसँ दोसर दिन दोसर कार्यक्रममे पुनः भेंट हैत। प्रभु यीशु मसीह के नेह अहाँके जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।